अर्जुन रे टाइम नहीं भेल तोरा जाय के सब परीक्षा दऽ देतौ तऽ तू स्कूले में पहुँचिहे सुनै नहीं छी थेथर पढ़ऽ में तऽ साफे मने नहि तेना लगैत रहै है हिचनर के अर्जुन वो ते सच बच के जाही लोग परीक्षा दिया रे पूजा पाठ तऽ एको दिन नहीं होय हो आ तेल के ऐस लै छै जूता मोजा कहाँ जूता मुझे नहीं सर के अरे अभी चलो तो करी रे ये इसमें पाउडर का तो बेटा तब ना अरे तू सब जब परीक्षा दे दे सब परीक्षा फीस दा ना अरे परीक्षा फीस परीक्षा फीस दल को ना मत नहीं आइए आहा एकरा परीक्षा फीस मत दलिए पूछते तब ना कहते तब ना तू दे तोरा कहे ना जुरे ई ई पढ़े में मन लगते तब नहीं कहते कुछ वही वाला छलियो आई तू कहबी आई परीक्षा तो आई कहबी तो दिए देखै छियो पार्टी पार्टी दाग देबो हम तोरा दिए में कितना टाइम लगतो कितना टाइम लगतो कितना लगतो परीक्षा एक राति नहीं पढ़े 50 रुपया 50 रुपया खाली परीक्षा फीस ले आ पढ़े में बुझाई देना बेटा तो टैलेंट हबो देखियो ले, ना एक हाँ, दिन अथी जो। बनत। आ 10 रुपया दा ना चाचा बिस्कुट खाइला देखै छ चमेटा ए, दो ना दिया भात खाबे नहीं जाय है पागल भागल छी अहाँ तो भात चढ़ले जो ओहिमे से भाव तू परीक्षा फीस आ दऽ दिहे तू तऽ एक कि दू घंटा में तऽ परीक्षा भऽ जाइ छै जेब खर्च नहीं चाहिए एक्स्ट्रा रे ने बाप छै बाप के ये काम करी करी हालत खराब हो जाइ छौ आ एक पसीना एना के चुई छौ आ तोरा दियौ पॉकेट खर्चा तो हम लोग की पसीना तू देखबे मुंह लगाबे तू दो ना दिया कते देर को से देलिए परीक्षा फीस तब कथी दिए तो दो ना दी 10 रुपया बेसी है सब चाचा नहीं खेबे रे न है जो ना बाद में बेरिया में जो बेटा आयो तो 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 दो आयो ना यहाँ स्कूल का कनी आयो के दिन ना दिया ये दिए पुदा से तो देबे करै छै आइयो के दिन में जो दो आयो ना कनी चल जाती अपने जो जइयो तो अरे जो ना आ चप्पले पहन ले जूता नहीं होता चप्पले पहन ले यहाँ के वजह से तो बिगड़ी है हमरे वजह से बिगड़ी है रखे ले होते अथी रही करी बच्चा है तो बच्चा जका नहीं रखती है माथा पर बैठल रहे तो छै ये वो बेटा है तो 10 रुपया खर्च ये को बेटा है तो ओकरा कहियो ना आइए मुतै आई मुती कहाँ दो ये को बेटा ये चल महीने और कोई के बेटे नहीं चल महीने हाँ तब कोई के 100 रे हमरा हवा 100 आ खाना ना भेलै वही देखला नहीं एकरा त कथी रह जाय यहाँ कथी रह जी करी तै उठा भुगले चल गेली पढ़े उठा में लेट भऽ गेलै उठा में लेट रात के करै छी कथी चोरी करऽ जाइ छी चोरी करऽ जाइ नहि छी। करी 12 बजे जाए खाना उना अथी कर 12 बजे है झगड़ा कर में से कही ना ई नहीं ऊ नहीं त कहाँ दुनी खाना बनबे अब जाओ ये बड़ बात पदाबी छै जैसे जाओ करब। साबुन दिउ साबुन हम यहाँ के आबै छी एक दिन मौगी के काम देखे ना कऽ घर में तऽ की पता चली परीक्षा दिअ जइयै कि नहि जइयै जइबी तऽ कथी लिखबै कतऽ जइयै कथी करी परीक्षामे कथी लिखबै कथू अयबो नहि करी आ बेकारेमे पढ़ै छी ढौआ बुरबै छी रे बौआ बढ़िया से काट महग माल है हाँ बढ़िया से काटबे कर खैनी बेसी नहीं पड़क चाहिए अरे तू कतऽ पटौनी लऽ कऽ जाइ छै रौ ए देश केना है ठीक है ठीक है कतऽ जाइ छै पार्टनर नहि कतऽ जाइ छियै अही अयलियै रे हाथ में लेने छी जेना जाउ जरा परीक्षा दे ला जाइ छली की भेल परीक्षा तैसा के परीक्षा परीक्षा में हम लिखबै कथी सब दिन तऽ हम ई क्लास केली छोड़ उ सब बुझलिही देखै छी हम सूट बूट लगा के पढ़ लिख के कुछ नहीं केली छोड़ देखी बनबे हे मारिहे रे छोड़ रे हाँ। तू कहाँ दिन बढ़िया काटे छिले काट ना हाँ, ले हाथ पकड़ ना। ले पकड़ ला हम राख ले छु ला हेराइयो नहीं हरे तोरो तू काट ना बढ़िया जका रे ने देखै छी हम बढ़िया पी कथी एच है? डी कऽ कऽ हाँ। जे हम ई क्लास चलबै छी हाँ। रे जते मन एहिमे लगतौ तते ओहि पढ़ऽ मे मन हाँ लगतौ तो तै पता नहीं गेलियै हो धोआ नहीं हाँ धुआ हम नहीं है रौ आ तोरा ला रे सब दिन तऽ हम ही दै छियै आ तोरा ला नहीं पैसा ले के नहीं आयल आ तोरा ला सब रोज जे पिए छली से कतऽ सा तोरा ला क्या रखने होगा है सिगरेट ले है माल ले है एक पकड़ जा अरे तो ई पाइ तोरा लऽ कतऽ से लौ ए छेरा ना ई पप्पा देलके हमरा परीक्षा फीस ला आ तही परीक्षा चलती तू लके आबे ना हां चल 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 मोने नहीं अच्छा भरले ठीक है एकटा काम कर तू सब अहिया रुकी है बुझलिए हाँ। हम तुरंत चौक पर जाइ छी आ तुरंत लऽ कऽ अबै छी कतौ जाइ है ने हाँ जाउ जल्दी लगाउ साफे ने झाप अपना छियै ताश ताश खेला जाइ छी हाँ, आब चलू आब अपना सब नहि, ताश अपना खेलै ताश छी ताश खेलै छी। जोगाड़ कऽ देलकै चलू अपना सब ताश खेलै छी चलू चलू चल ताश खेलियै चल कखनी एते सिगरेट लगे आबै छै आबै छै ये हमरा तऽ मुड नहि बनलू है हो हमर माय तो मिलियो छियै ने घर में कोई छियै कि नहीं छियै क्या है हाँ हाँ एने सुनू ना घर में काम छलिए। ए काम करे छलिए? हाँ, केना हमर बेटा नीके होते, हमर बेटा पढ़े में ट्यूशनो पढ़ी है ना। ए बार नीक या कहियो तऽ स्कूल के मुंह देखबे न करैया आ पढ़े में नीक होइ छै। एग्जाम से न चीज जब नहीं देलकै तू पढ़े ले की जेतै से कहू त। हे मैडम, अहाँके धोखा भेल होत, हमर बेटा सब दिन जाइए, परीक्षा फीसो देली हम। ए परीक्षा फीसो देलियै आ की कहै छै घुमै ले देलियेगा? हाँ मैडम, अहाँके धोखा, हम कैला घुमे ला दे, हमर बेटा सब दिन जाइए, माले में खानो न खाइए, चल जाइए पढ़े। नहीं एकटा बात कहू त, अहाँ से हमरा कोनो पर्सनली दुश्मनी छै जे हम अहाँके बेटा के बारे में बोलब से कहू त? यो मैडम, अब अहाँ एहन बात कहै छी, हमर बेटा सब दिन बसे मुहे जाइए पढ़े। हाँ तो एकटा बात कान खोल के सुन लिअ, जब अहाँके बेटा के सुधारे के ये न तो बेटा पर निगरानी करू, उ स्कूल कहियो नहीं जाइए। एते दिन हम नहीं आबै छली, आइ देखलू ओतऽ बैठल छल, एग्जाम से नजदीक छोड़ि दैया, केना होतै से कहू त? मैडम, हमर बेटा परीक्षा में स्कूल में नहीं गेल छलियै? हाँ स्कूल में नहीं गेल यऽ, आइ ओना से हम जब घुरलियै स्कूल से तऽ ओतऽ बैठल छलै ग। कोइया? उ आब खोइ के ये के ओ तऽ टाल है ना। मतलब आई परीक्षा नहीं देलक? अहाँ परीक्षा नहीं देलक। परीक्षा नहीं देलकै या? नहीं देलकै ये परीक्षा। ये हमरा तो ये कह, ये कहू, ये कते बनावता? ए बनाओ जल्दी। कथी भेलिए? कथी कहिए मैडम पूछियो त। एते ऊंच पर कब मैडम कथी कहै छै? कथी भेलै? प्रणाम मैडम। प्रणाम प्रणाम। कथी भेलै? कहली की? कहै छै सब सब कहा है कहाँ? ई कहियो ना पानि लगा पानि करै छै। धीरे से काम राखू। कहलू की से बौआ के स्कूल कथी ले पठबै छियै? सब दिन आइयो गेलै, भूखले चल गेलै हमर बेटा पढ़ै ला। आइए भूखले न जाइ छै मैडम, सब दिन कहियो बसिया रोटी खा के चलि गेल, कहियो बसिया मड़ुआ के रोटी खा के चलि गेल, कहियो झोरो बगैर फिरले चलि जाइ छै। चलू हम रजिस्टर उनटा के देखा दै छी, एक दिन हाजिरी बनल हेतै न त अहाँ जे कहबै से करब हम। बाप। नहीं जाइए मतलब कहियो नहीं जाइए पढ़ै ला। कहैत रहै छी एकरा जे जाओ स्कूल के छोड़ि दियौ। कहैत रहै छी तोरा दही 10 रुपया चाउर चाउर खाइला। एना सुनू, झगड़ा करने से आब अखनी कुछ नहीं हैत। एके गो बेटा जन्मैने इहे पूरा गांव में। हाँ। हे अपन गलती के गलती नहीं कहै छै, हमरा पर बरसै छी। इहे बिगाड़ है मैडम, बुझलियै? निगरानी जो करैत रहितियै ना त आई दिन नहीं देखऽ पड़ै, बुझलियै ना? कत देखलियै गोरा कहू त? ओहे टाल दोग में हमरा देखलक त भागि गेल। भागि गेला? हाँ। ले ली, हम त अहाँके समझा देलहुँ, लेकिन स्कूल पठाबू ओकरा, बुझलियै? जाती मैडम जाती, अब सब दिन जाती, अब काल्हि नहीं त कहबै कि से स्कूल में ध्यान नहीं राखै छै, तै खातिर हम कहि लेलहुँ, लिए जाइ ठीक है ठीक है। वाह बाव कथी कहैत रहै छै जाओ पुगा दियौ रे पकड़ के, ते दूध पिया बच्चा है भाई। सब है पाती पाती तोरे देख देबू मौगी, देखै छै कि ना तोरे वजह से उ छोरा बिगड़ी है। खाली हमरे गलती, एकर कोनो गलती नहीं। जाओ तू ही कहैत रहै छी हम बेटा जन्मैने छी, एगो बेटा है ले ना सार के आइ हम देखबै छियै। रे अर्जुन रे, आई सार पकड़ाइले त ना बीचे बीचे फाड़ देलु त फेन कथिला। अर्जुन रे अर्जुन, सार कतौ न है। रे अर्जुन जा, हमरा बेटा के देखलौ हमार नहीं सार कत्ता है पोखरी रे अर्जुन लाबा भाग ले बा, लाबा लाबा छोरा बड़ी खान से तू बनबै छी। धरावा नी जल्दी सब दिन तू ही सुन गया बे, धरावा ना मोहन तो धर दी। रे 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 उठ रे, हाथ में कर। हम नहीं। अरे ये गाजा है। गाज या आई ये हो। पिए चल। हाँ। हमने पीछे रे चुप चुप, तू चुप, तू चुप त। आई हो केनको ने तोरा सबके लाज बीज लगै छौ? आय एते एते बड़का आदमी भके बूढ़ सूढ़ भके बच्चा के जे संग में बैठा के जे गाजा पीबी छौ, नीक काम कर जा तू सब। तोरा सबके घर में धिया पुता नहीं हो? जा हो मर दे नहीं तर बूढ़ भ गेला केस पकै छौ आ बुद्धि ये त धिया पुता के बैठा के रुक ना रुक ना। आय ई सिख तोरा सबके बारे में चल हम गांव में कहै छियो। हट मर्द, तोरा सबके घर में बेटा पुतौ ना। ओ मर्द, हम राति ई बच्चा तो अपने होबे छल है। अपने उठते रे, अपने अभी तोरा ले ई बचावे वाला है, ई बच्चा के तोरा जोरे संगत करे वाला बच्चा है। ओकरा तो भागा दै छी, अरे, ससुर जका तोरा के की खालको करी हम सब? हैं? के खालको? नहीं कोई कोई नहीं कोई खालको? तोरा चल चल हम चल। तो अपने में पियत रहली है त ई तोरा- बच्चा पिए लगे है। दूर मार दे नहीं तर निर्लज्जा बेलज। हाँ, हटे मार दे नहीं तर निर्लज। चल ले जा अपना बच्चा के। अरे, तोरा इहे लागी पढ़म, इहे लागी पढ़म, इहे लागी पढ़म। पापा आप पिए नहीं चले देखी चली पीते रहली है। अब देख, देख। गाजा पी छै, गाजा। सर, हमरा खानदान में कोई गाजा पिए। चल। तोरा, तोरा त हम चल ना। कुकुर नहीं तर तू पढ़ै छै कि बुढ़वा मर्दावा सब तोरा तू। रे, रे। साला मैडम रहल कहे के भरा छोड़। चल पैसा का हो पैसा पैसा के की केली पैसा हेरा गेलै आँख में गेलो नहीं गेलो नहीं पैसा का हो पैसा और कसम पैसा ला। जब भी फाटल हेरा गेलै पैसा का हो देखी पैसो ना है पैसा देबे के लाने गेली पैसा देबे के लाने गेली मुर्गा पर मुर्गा पर सर मुर्गा पर मुर्गा पर मुर्गा पर सर ये चुप मुर्गा पर मुर्गा पर ये छोड़ दियो टांग दुखा जाता है आ तोरा मुर्गी बनाबो हम बुझला कि ना कैसे चलू पढ़ मुर्गा बन मुर्गा बन मुर्गा बन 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 काट ये कते कठोर छै मुर्गा बने छै ऊपर से लातो दै छै हाँ। चटनी लगी ओकरा अंडा हाथो अंडा हाथो तोरा बुदे आय एकरा खाए लागी न दे रोदा में बन हां माल चलो चलो दे में बनिए तू चुप रह ना भाग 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 दांत बाबा ये दतली नहीं त जाइ छी घर चल ओकरा कते लऽ जाइ छियै आय के बाद जेबही तू नहीं बुढ़वा सब जोरे ओइ सार के त जाय छै बुढ़वा सब के गांव में बेइज्जती करबै ये पावर का बच्चा के रहली बिगाड़ी आ संग में बैठा के ऊप देखी त तब हम कहै छी एहि पर केना है चाकू के देखी त पूरे है कटने से गाजा कटने गाजा के कट तो यहूं छोट में छली ओहन ने तब बेटा ओहन बनल है के तोरे बाप रहू हन हमर बाप रहे ओहन बुझले कि नहीं चल घर में देख घर में नहीं एकरा खाना ना सारा ये रौदा में रहतौ। भूख लागल भूख लागल है। नहीं भूख लागल लागल है। नहीं लागल ले धर एकर पढ़ाई बंद होती अब आज के बाद से साले तू हमरा से कहला कि पापा हमरा परीक्षा फीस दा नाम लिखा दा सर नाम हम कटवा देबो हम छोड़ दे अब कोई भो तक गेले अब सजा मिल गेल चल बेटा चल। साज है देखबे तो रे आपके बाद जेबी तू कहियो जेबी ये ना कान पकड़ जाता है। कान पकड़ बैठ कट अरे काट